कोनो चीज जहन स्टार्ट करबै तऽ बहुत कष्ट होइ छै। जेना व्यापारो अगर कयने हेबै तऽ ओहियोमे शुरू टाइममे बड़ा कष्ट होइ छै। ओनाहिए अगर फेसबुक या यूट्यूबपर या कोनो प्लेटफॉर्मपर अगर वीडियो बनबै छियै तऽ ओहियोमे बड्ड कष्ट होइ छै। दोसर बहुत सपोर्ट करैत रहत, लेकिन अगल बगलवला जे रहै छथिन आओर अपन रिलेटिव सभमे जे रहै छथिन तऽ ओहो सब अहाँपर टाउंट कसैत रहता जे ई काज की करै छथि। आ जहन अहाँ सक्सेस कऽ जेबै तऽ अपन जे रिलेटिव सब रहै छथिन हुनका सबके होइ छनि जे एकटा लाइक अगर कऽ देबै तऽ ई तऽ आगाँ बढ़िए रहल छै, आओर ओहियोसँ आगाँ बढ़ि कऽ कहूँ प्रधानमंत्री नहि बनि जाय, तऽ ओसभ लाइके केनाइ बन्द कऽ देता। तऽ नहि करियौ लाइक, नहि करऽके इच्छा हुए तऽ नहि करियौ, लेकिन जकरा जतऽ जायके छै ओ जेबे करतै। अहाँ लाइक करियौ या नहि करियौ, लाइक करबै तऽ बड़ सुन्दर बात, आ नहि करबै तऽ ओहो बड़ सुन्दर बात छै।